जग भरि छिड़ियाओल सम्मान बढ़ा रहल मिथिला के शान। जग भरि छिड़ियाओल सम्मान बढ़ा रहल मिथिला के शान। घर चिनबार सम्हारत आगू, घर चिनबार सम्हारत आगू, धरा चान पर जेती दुलरी बेटी, दुलरी बेटी, दुलरी बेटी, दुलरी बेटी, दुलरी बेटी, दुलरी बेटी। नमस्कार, अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन एकटा नव कार्यक्रम जेकर नाम कलाकार कहि सकै छी। हालाँकि एकरा जो दुलरी बेटी कहल जाय तो ओहोमे कोनो अतिशयोक्त नहि, कारण हमरा सभक जे दुलरी बेटी कार्यक्रम है ओ बहुत बेसी चर्चित भऽ चुकल अइ, जकरा बहुत बेसी प्रशंसा भेटै छै। बहुत गोटे कहै छथि जे अहाँ सभक जे ई कार्यक्रम अइ बड़ा नीक लगैए। मुदा ओहि दुलरी बेटीमे कलाकार एहि दुआरे जे केओ गोटा जे सृजन करै छथि कोनो चीजके, ओ कलाकार चाहे ब्रश लऽ कऽ सीधे मिथिला पेंटिंग बनेनाइ होइ, ओ कलाकार माटिके चाकपर दऽ कऽ कोनो मुरुत बनेनिहार होथि, या सिक्की मौनीके घाससँ एकटा नव कलाकृतिके रूपमे उकेरनाइ होइ, ओ तमाम लोक जे एकटा नव विधाक सृजन करै छथि, तऽ ओहने कार्यक्रम हमरा सब ई सम्प्रति कलाकार जे छथि ओहि कलाकारके समर्पित। और आइ एहि कार्यक्रममे चाहे एकरा दुलरी बेटी कहिए या कलाकारमे, आइ एकटा मिथिला पेंटिंग जे जकर ख्यात पूरा विश्वमे छै, जे जहिना भारतमे ओकरा प्रेम भेटै छै तहिना जापानमे भेटै छै, तहिना अलग अलग देशमे भेटै छै। एकटा नवोदित एकटा उभरैत कलाकार एखन हमरा सङ्गे छथि। हिनका विषयमे कही जे जहिना हर विधामे बच्चा सबके खोजबाक सहेजबाक हमर संकल्प रहैए, तहिना ट्विटर पर सँ हिनका हम उठेने रहियनि और तकरा बाद किछु विशेष प्रतिभाके धनिक छथि, जे जे थीम दैत गेलियनि ओहिपर काज करैत गेलथि। और हमरा लगैए जे मिथिला पेंटिंगमे जे नवीनतम पीढ़ीमे नवीनतम युगके जे शुरुआत होइ छै तऽ ताहिमेसँ एकटा जे जखन ई सीखैत छलथि हेँ, एखनो सीखै छथि, तऽ ताहिमे कोनो चीजके कोनो भिरहगर थीमके पकड़ि लेनाइ ई अपना आपमे जे छै से एकटा विशेष प्रतिभा मात्रसँ सम्पूर्ण भऽ सकैए। अस्तु, बिना बेसी बजने हिनकर परिचय कराबी। अपने सब हिनका देखैत हेबनि, बहुत एक्टिव रहै छथि सोशल मीडिया पर अपन कलाकृतिके लऽ कऽ। रुचि झा हिनकर नाम छनि। रुचि, अहाँके बहुत बहुत स्वागत अइ मिथिला मिररमे। धन्यवाद। परिचय अहाँसँ जानऽ चाहब जे अहाँके परिचय की अइ। हमर नाम रुचि झा अछि, हमर गाँव भालचौरी बलैन अछि। हमर शिक्षा दीक्षा गाँवसँ ही भेल अछि। MSc हाई स्कूल लोहासँ हम 10th pass out छी। फेर मधुबनीमे हम JMDPL महिला कॉलेजसँ ISC और BSc केलहुँ। अखन JN कॉलेजसँ हम MA के एग्जाम देलहुँ हेँ फाइनल। तऽ मिथिला पेंटिंग बनायब कहियासँ शुरू केने रही अहाँ? हम मिथिला पेंटिंग बचपनसँ ही बनबै छलियै। हमर मामा छलखिन एकटा, तऽ ओ हमरा ओ मोर, माछ, कृष्ण जी, राधा ओ सब बनबै छलखिन, तऽ हम हुनका देख देख कऽ जहिना होइ छलै तहिना बनबै छलियै। लेकिन बहुत शौक छलै जे सिखतहुँ, लेकिन गाँवमे एकर अथी नहि रहै, तऽ फेर पढ़ाइमे रहि गेलहुँ। लेकिन ड्रॉइंग करिते छलियै बचपनसँ ही। फेर मधुबनी एलहुँ, फेर मधुबनीमे भी साइंस लऽ लेलहुँ, तब टाइमे नहि बचै सीखैके। फेर धीरे धीरे फेर हमर BSc final भऽ गेल, तऽ फेर कहलियै आब तऽ हमर ट्यूशन सबसँ कनि हैत छुटकारा पेलहुँ, तऽ आब हम सीखै छी। तऽ फेर हम सिखनाइ शुरू केलहुँ। कतऽ किनकासँ दीक्षा लऽ रहल छी मिथिला पेंटिंग विधिवत? हम अखन रानी मैमसँ सिखलहुँ। ओना हमर बहुत सारा गुरु छथिन। हम जितवारपुरमे गोदना पेंटिंग सेहो 4 महीनाके ट्रेनिंग लेलहुँ, उर्मिला देवी पासवानके, ओ नेशनल अवार्डी छथिन। फेर रानी झा मैमसँ मिथिला पेंटिंग सिखलहुँ। फेर ओहिसँ मिथिला आर्ट इंस्टीट्यूट छलैए एकटा, ओहिमे फॉर्म फिल केलहुँ तऽ ओहिमे सिलेक्शन भऽ गेल। तऽ ओहिमे दुलारी देवी मैम, अरुण सर छलखिन और अरुण दास नाम छनि, फेर विनीता मैम छलखिन, फेर कौशिक सर छलखिन। तऽ सबसँ हमरा सीखै लए भेटल। ओतऽ हमर कोर्स पूरा भऽ गेल एहि बेर। तऽ आगाँ और की सब करबाक छै मिथिला पेंटिंगमे? कारण अहाँके पेंटिंग बहुत पसन्द कयल जा रहल है, अहाँ काफी काज करै छी और बहुत रास थीम अहाँके हम देलहुँ, जे जे थीम देलहुँ अहाँ ओकरा प्रयोग केलहुँ, एहिपर तऽ हमसब आगाँ बात करब। एखन आगाँ की केना आओर छै? हम चाहै छी एहिमे किछु अलग करैके, कि मतलब पेपर कपड़ा सब पर तऽ बनिते एलैए एखन तक पेन्टिंग, तऽ हम बाँसपर सेहो बनाबै छी, तऽ बाँसपर एखन केलहुँ हेँ। फेर हम जतेक अपना सबके पारम्परिक चीज छै, जेना शादी विवाह, फेर उपनयन, मुण्डन, एहि सबमे जे यूज होइ छै चीज सब, जेना शादीमे तामा जे सिन्दूरदान होइ छै, फेर की कहै छै कलश, पुरहरि, पातिल, हाथी, हर चीजपर करै छी। आ कपड़ा, साड़ी आओर पेपर हर चीजपर करै छी। एकटा प्रयोग हमरा सब केने रही, एकटा थीम देने रहियनि जे हालाँकि बड़ा टफ छलै, जे उपनयनमे पछिला साल इएह मार्च गेलैए, 26 मार्चके एकटा उपनयन छलै। ताहि उपनयनमे हिनकर पिताजी छथिन दिलीप बाबू, हमर बहुत अपेक्षित लोक छथि, हुनका एकटा थीम देने रहियनि मेघडम्बर, जे मेघडम्बरपर मिथिला पेन्टिंग बनायल जाय। आओर मेघडम्बर जे चीज छै ओ अपना सब नहि बनाबै छी, अपना सभक जे मलिक अर्थात डोम भाइ सब जे छथि ओ लोकनि बनाबै छथिन। आओर हुनका लोकनिक काजमे ई रहै छै जे बहुत फिनिशिंग नहि होइ छै, खोरदर खोरदर रहै छै। ताहि परिस्थितिमे ओहि मिथिला पेन्टिंगके केना ओहि मेघडम्बर पर केना ओकरा बनायल जाय, जखन हिनका पिताजीसँ ई थीम हम देलियनि तऽ ई बहुत मेहनत केने रहथि ओहिपर दिलीप बाबू। ओकरा पहिले खूब सुन्दरसँ ओकरा पेंट कऽ कऽ तकरा बाद ओहिपर पेन्टिंग कऽ कऽ, आओर जखन ओ रूप सामने एलै तऽ एकटा बहुत उत्कृष्ट जे छै से ओ थीम निकलि कऽ एलै। आओर हमरा लगैए जे मेघडम्बरपर मिथिला पेन्टिंगके ओहिठामसँ शुरुआत भेलै। केहन अनुभव रहल जखन हम हमरा लग बहुत रास कलाकार छथि, एकटा आइके डेटमे बहुत गोटे जे छै से हमरा सम्पर्कमे छथि, हमर, लेकिन हमरा लागल जे बच्चा कऽ सकैए। तऽ जखन ओ थीम अहाँके देने रही तऽ अहाँके घबराहट भेल रहै कि एहिपर ब्रश सहीसँ नहि चलतै, एकरा केना कयल जाय नहि कयल जाय, मेघडम्बर खूब बढ़िआँसँ जे छै से बनाकऽ नहि आयल छै? तऽ ओ हम संस्मरण जानऽ चाहब कनि। अब देखलियै तऽ पूरा उबड़ खाबड़ रहै, हम कहलियै एहिपर तऽ कोनो ड्रॉ करबै तऽ मुँह कतहु चलि जेतै, टाँग कतहु चलि जेतै। फेर धीरे धीरे ओकरा पेंट कऽ कऽ फेर केलियै तऽ खूब सुन्दर बनि गेलै ओ, तऽ बहुत नीक अनुभव रहल। फेर ओ पूरा सबके पसन्द एलनि, बहुत सारा ऑर्डरो आयल हमरा पास, हम बहुत रास बनेबो केलियै, तऽ बड्ड खुशी भेटल। ओ यात्राके बारेमे हम जानऽ चाहब जे एकटा ट्रेडिशनल मिथिला पेन्टिंग होइ छलै, ओहिमे हम अहाँ एकटा थीम देने रही योगी आदित्यनाथके गौशालावला, फेर मनु महाराज अहाँ बनेने छलहुँ जे मनु महाराज बहुत बेसी प्रशंसा केने छलाह है। दुनू गोटे मनु महाराज अपने, हुनकर पत्नी, जखन ओ SSP Patna छलथि हमरा सब गेल रही, तऽ एहन तरहक फेर उज्ज्वला फेर अहाँ बनेलहुँ, फेर ODF के तरफ सेहो अहाँ अथी कऽ रहल छी। तऽ एहन जे लीकसँ हटिकऽ जे थीम छै, जे मतलब फाइन आर्टमे बनै छै या डिजिटल पेन्टिंग छै या जे कोनो DSLR कैमरासँ लेल थीम छै, तकरा मिथिला पेन्टिंग पर बनेनाइ ई कतेक टफ छै? कलाकारके लेल किछु टफ नहि होइ छै, हमरा ओहिमे बेसी इंटरेस्ट यऽ। हम पारम्परिक चीज सब बहुत बनि गेलै, राधा कृष्ण राम सीता सब बनबैत एलखिन हेँ, लेकिन हम चाहै छी किछु अलग अलग थीम आनी एखन, तऽ हमरा बेसी रुचि वएहमे लागैए कि किछु नया नया थीम जे साइंससँ जुड़ल होइ ओ थीमसँ बनाबी। आओर बहुत रास थीमपर हम काज कऽ रहल छी जे एकदम अलग छै, यूनिक छै, जे केओ एखन टचो नहि केलकै ओकरा। तऽ मतलब अगिला की केना तैयारी छै? जेना आब अहाँके मिथिला पेन्टिंगमे लोक चिन्हऽ लागल, आओर उम्मीद करै छी जे एखन तक जे हम सहयोग करैत रहलहुँ हँ ओ सहयोग सिर्फ हिनके टाके लेल नहि छनि, ओ समस्त गोटाके लेल छनि। आओर ई हमर सभक जे कलाकार कार्यक्रम अइ, एहि कार्यक्रममे हर कलाकार जे छै जिनकामे पोटेंशियल छनि, जे दिलसँ काज करै छथि, हुनका लेल ई ओपन प्लेटफॉर्म छै। कारण अपना सबमे आर्काइव नहि भऽ सकलै, मैथिलीमे रेफरेंस दैके लेल कोनो चीज कमसँ कम डिजिटली, आब जे कोनो चीज होइ छै लोक डिजिटल प्लेटफॉर्मपर जाकऽ ओकरा खोजै छै। यूट्यूबपर अहाँ किछु लिख दियौ, अर्दर लिखबै तऽ ओकरो भऽ सकै छै किछु चीज निकलि कऽ आबि जेतै, लेकिन मैथिलीमे बड़ा शून्यता जेना छै। तऽ हम ओहि तमाम चीजके, ओहि तमाम कलाकारके, ओ तमाम प्रतिभावान लोकके एक जगह हमरा सब हुनका समेट कऽ आनऽ चाहै छियनि जे हुनकर कला जे छै, हुनकर प्रतिभा कतहु ने कतहु मरि कऽ नहि रहि जाइन। तऽ आओर आब तऽ पहिले एकटा संघर्ष छलै, डर छलै जे की हेतै नहि हेतै, आब लोक चिन्हऽ लागल, ऑर्डर भेटऽ लागल, तऽ केहन लगैए? पहिले हँ सीखब, आओर आब ई होइ छै जे मतलब अगर केओ कतहु सामान जाइ छै तऽ 2 टका भेटबो करै छै, तऽ आब केहन लागि रहल छै? बहुत नीक लागै छै। आओर बहुत लोक हमरासँ सम्पर्को करऽ चाहै छथिन, नम्बर लेबऽ चाहै छथिन, तऽ बहुत मतलब सोशल मीडिया द्वारा तऽ बहुत नीक लागैए हमरा। फेर बनबै छियै, फेर ठीक लागल तऽ बनेलहुँ, नहि मोन मानल तऽ छोड़ियो देलहुँ, एहि टाइपसँ। तऽ एकटा कलाकारके सङ्ग कतेक चुनौती छै? मानि लिअ अहाँके प्लेटफॉर्म भेट गेल, मानि लिअ अहाँके हम भेट गेलहुँ, हमरा बाद केओ आओर भेट गेला, केओ आओर भेट गेला, अहाँ अपनो एक्टिव छी, लेकिन हुनका लोकनिके लेल जिनका प्रतिभा तऽ छनि, बहुत बेसी प्रतिभावान छथि, लेकिन ओ सोशल मीडियासँ दूर छथि, भऽ सकै छै हम एखन तक ओहिठाम नहि पहुँचलियै या हमरा सन केओ लोक नहि पहुँच सकलै, या अहाँके पिताजी अहाँके जतेक मदद केला हुनकर घरमे ओतेक मदद नहि भेटै छनि, तऽ हुनका लोकनिके कतेक दिक्कत होइत हेतनि? दिक्कत होइ छनि, बहुत रास दिक्कत छै एहिमे। एहिमे कतेक लोक की करत कि ऑर्डर दऽ देत, बनवा लेत, फेर बादमे नहि लेत पेन्टिंग, तऽ फेर हुनका तऽ एतेक मेहनत भऽ जाइ छै, एतेक खर्चा भऽ जाइ छै, लेकिन ओ पेन्टिंग नहि लेलथि। हमरो साथ एना भेलै कि बनवा लेलथि, बना देलहुँ, फेर एडवांस नहि लेलहुँ, तऽ फेर हमर ओ पाइ चलि गेल, मेहनत चलि गेल। लेकिन ई होइ छै जे पेन्टिंग तऽ अपन धने छै, ओ बिकेब करतै, लेकिन ई सब चीज हँ तात्कालिक ओकर एतेक मेहनत चलि जाइ छै ओहिमे, तऽ ई सब दिक्कत छै। आओर सएह, आओर बिचौलिया सेहो छै, जे रहत ओ आबि जायत, कहत हमरा ई 600मे दिअ, आर अपने ओ 2500 3000मे बेचलक, आर हमरा ओतऽ हमरा नहि पटैया, हमरा कहलक जे ई तऽ 1000मे दै छै, अहाँ एतेक दाम किया कहै छियै? मिथिला पेन्टिंगमे बड़ा विचित्र समस्या छै जे बिचौलिया जे कहलनि हेँ ओ एकटा बड़ पैघ समस्या छै। हम जखन मधुबनी पेन्टिंग के मधुबनी रेलवे स्टेशनपर उकेड़ल गेल रहै और ओकरा बाद जखन बिहार सम्पर्क क्रांति ट्रेन पर ओकरा बनायल गेलै, एकटा हम न्यूज़ देने रहियै, ओहिमे न्यूज़मे इएह बिचौलिया अर्थात दलाल शब्दक हम यूज केने रहियै, प्रयोग केने रहियै न्यूज़मे, ओ कलाकार लोकनिक द्वारे हम केने रहियै। हमरा एकटा फोन आयल जे हम फलाँ बाजि रहल छी, टेंडर हमर छलै, एहिमे अहाँ एहन शब्द किया कऽ लेलियै, हम अहाँके ई कऽ देब। हुनका कहलनि जे अहाँके जे करबाक अछि अहाँ कऽ लिअ। ओ बड़ा कनेक धमकी जेना हमरा देने छलाह। लेकिन ई विडम्बना छै जे जतेक कलाकारसँ हमरासँ बात करै छी हुनका लोकनिक ई एकटा व्यथा छनि, एकटा पीड़ा छनि जे हमरा सभक जे मेहनत रहैए ओ डायरेक्ट बाजार नहि हेबाक कारणे जे छै से ओ की होइ छै, केओ गोटा तेसर खरीद कऽ लऽ जाइ छै और तेसर खरीद कऽ लऽ गेलाके बाद ओकरा उन्नाके दुन्ना, मतलब कलाकारसँ अगर 3 पैसाके लऽ गेल तऽ ओकरा 30 पैसामे बेचलक। तऽ और ओहिके बाद जो ओहि व्यक्तिके दलाल कहल जाय या बिचौलिया कहल जाय तऽ हुनका सेहोसँ तकलीफ होइ छनि। तऽ की चाहै छी जाहिमे चूँकि जे मधुबनीके DM छथि, मिथिला पेन्टिंगके लऽ कऽ काफी सजग छथि, काफी बहुत नीक काज कऽ रहल छथिन, तऽ सरकारसँ की अपेक्षा करै छै कलाकार? सरकारसँ इएह अपेक्षा छै कि ओ हमरा सबके डायरेक्ट प्लेटफॉर्म देथिन, आओर दऽ रहल छथिन, आब बहुत सारा एग्जीबिशन सब दऽ रहल छथिन, मतलब बीचमे बिचौलियाके बस हटि जाय, बस कलाकार डायरेक्ट अपन काज करै, डायरेक्ट सम्पर्क करै, जे लेनिहार छै आओर कलाकारके बीच डायरेक्ट सम्पर्क होइ। एहिमे कलाकारोके गलती छै, कियाकि ओ दऽ दै छथिन, अगर हुनकासँ केओ 1000मे लै छै तऽ ओ दऽ दै छथिन। कलाकारोके कनि सख्त बनऽ पड़तै कि नहि हम ई नहि देबै, हमर पेन्टिंग ये, हम किया दियै? तऽ हुनको सब साथ फेर आर्थिक प्रॉब्लम सेहो छै जे आब नहि ये तऽ दऽ दै छियै, हँ से सब छै। तऽ समस्तीपुर मधुबनीके बाद जे छै से समस्तीपुरके सेहो एखन जे छै से बड़ा डेकोरेट कयल गेलै मिथिला पेन्टिंगसँ अन्दर इनसाइड, ओहिमे अहाँ गेल छलहुँ हेँ, केहन अनुभव रहल अहाँके? बहुत नीक। हम पहिल बेर कतहु वॉल पेन्टिंगमे गेल रही, कियाकि हमर क्लास सब चलै छलै तऽ कतहु नहि गेलियै, तऽ क्लास खतम भेलाके बाद ओ कहलखिन जे आउ, तऽ गेलियै तऽ बहुत नीक लागल, मतलब चढ़ि चढ़ि कऽ पेन्टिंग केनाइ देवाल सबपर, पूरा सीढ़ी सबके सजेलियै, बहुत सारा ग्रुपमे रहियै, 25-30 टा कलाकार लगभग, बहुत नीक लागल। फेर ओतऽके DRM पूरा देखलखिन तऽ खूब तारीफ कऽ कऽ गेलखिन, फेर बहुत नीक लागल। फेर आबिकऽ हमरा सबके मनोबल बढ़ेलखिन, हमरा साथ फोटो खिचबेलखिन आओर कहलखिन आप लोग बहुत अच्छा काम कर रही हैं। फेर समस्तीपुरके लोकसब, बहुत लोक ओतऽ ई देखलियै कि एखन हर जगह बनऽ लगलैए पेन्टिंग, तऽ सबमे जागरूकता एलैए, सब जानऽ लगलैए मिथिला पेन्टिंग। फेर किछु लोक छै इहो जे नहि जानै छै, तऽ कतेक आदमी कहथिन जे ई की चितिर बितिर पूरा पारि देलकै या पूरा घिना देलकै स्टेशनके। फेर कतेक आदमी तारीफ कऽ कऽ जाथिन जे बहुत नीक छै। फेर ओतऽ बहुत रास एहन लोकसब एला जे सम्पर्क केलखिन हमरासँ, अहाँ कतऽसँ छियै? तऽ हम कहलियै मधुबनीसँ छी। तऽ ई हमरो सीखऽके अइ, कतऽ सिखायल जेतै, केना सिखबै, हम एतऽ रहै छी। तऽ हम कहलियै कि अहाँके तऽ दरभंगा नजदीक पड़त, दरभंगामे कतहु सिखायल जाइत हेबे करतै, तऽ ओतऽ अहाँ सीख लिअ। तऽ बहुत रास सीखोके इच्छा जाहिर केलखिन। तऽ ईसब एकर भविष्य केहन देख रहल छियै? मतलब चूँकि अहाँ युवा छी, अहाँ साइंस स्ट्रीमसँ पढ़लहुँ हेँ, तकरा बाद अहाँ मिथिला पेन्टिंग कऽ रहल छी, तऽ अहाँके इंटरव्यू एहि दुआरे कऽ रहल छी, अहाँ सन युवाके इंटरव्यू जे सीख रहल छथि ओ एहि दुआरे कऽ रहल छी जे नया जे बच्चा सब छै, चाहे ओ लड़का होइ या लड़की होइ, ओहो सब अबै। मिथिला पेंटिंग एक से एक दिग्गज बनेनिहार लोक सब छथि, हुनको सबके करबनि, लेकिन अहाँके इंटरव्यू या अहाँ सन लोकके इंटरव्यू करबाक पाछाँ एकेटा मंशा जे पेंटिंग सेहो एकटा व्यवसाय भऽ सकै छै। ई बहुत बड़का बाजार हमरा सभक छै, तऽ ताहिमे अहाँ सब आबी। केओ गोटा साइंस स्ट्रीम लऽ कऽ साइंस पढ़ि कऽ ताहिके बाद पेंटिंग बना रहल छै। साइंसमे कोनो नौकरीमे जतेक प्रसिद्धि नहि भेटतै ओहिसँ बेसी प्रसिद्धि जे छै से अहाँके मिथिला पेंटिंगसँ भेट रहल छै। तऽ अहूँसब आउ, ई एकटा विधा छै, एहि विधामे अहाँसब जे छै से अपना आपके स्थापित कऽ सकै छी। एकर फ्यूचर केना देख रहल छी अहाँ? फ्यूचर एकर आब बहुत उज्जवल छै, कियाकि पहिलेहेसँ ई अन्तर्राष्ट्रीय स्तर पर चलि गेल छै। लेकिन एखन जे अपन सबके DM sir जे पूरा केलखिन हेँ, रेलवे स्टेशनसँ शुरू भेलै ई काज, एकर बाद हर जगह तऽ रोजगारो बढ़ि रहल छै। बहुत रास आब बहुत रास कलाकार रहै छथिन वॉल पेंटिंगमे बिजी, तऽ एक तऽ रोजगार बढ़लैए, फेर धीरे धीरे आओर बढ़तै। कियाकि हमसब समस्तीपुरके एक्सपीरियंस छै कि बहुत लोक एलखिन तऽ कहलखिन कि हमरो घरमे बनबऽके चलू, हमरो घरमे बनबऽके। तऽ हमसब कहलियै एखन हमसब प्राइवेट काज तऽ नहि करै छी, लेकिन एहि सबसँ बुझाइए जे मतलब कलाकार आब बैसल नहि रहथिन। चुनौती कथी पड़ल? बाँस पर जे काज केनाइ जतऽसँ शुरू केने रही हमरा सब, बाँस पर काज केनाइ मुश्किल छै, कपड़ा पर काज केनाइ मुश्किल छै, कार्डबोर्ड पर काज केनाइ मुश्किल छै, या वॉल पेंटिंग केनाइ मुश्किल छै? कारण मिथिला पेंटिंगके अपन एकटा शैली रहलैए, ओहिमे विभिन्न जे बहुआयामी जे विधा छै या फेर कोनो जे जे नेचुरलसँ हटि कऽ जे दोसर थीम छै, मतलब केहन जटिलता बुझाइए एहि तमाम चीजमे? मुश्किल छै अहाँके वॉल पेंटिंग, कियाकि ओ एक स्टेजमे बैस कऽ नहि कऽ सकै छी। ओहाँ खड़ा ठाढ़ भऽ कऽ केनाइ पेंटिंग बहुत हार्ड छै, कियाकि गर्दन ऊपर करू, हाथ ऊपर करू, 5-10 मिनटके बाद गर्दन दुखा जायत, हाथ दुखा जायत। आ जहाँ तक कार्डबोर्ड कपड़ा सबके बात छै, बैस कऽ आरामसँ करू तऽ ओहिमे ज्यादा कम्फर्टेबल लागै छै, मोनसँ करू। आ दीवालपर कनि हमरा हार्ड बुझायल हमरा हिसाबसँ, कि हम तऽ कऽ के एलहुँ हेँ तऽ बहुत हार्ड लागल हमरा, तऽ हम कनिए देरमे हाथ दुखा जाय, गर्दन दुखा जाय, तऽ ओहिपर ड्रॉ केनाइ कनि छै। बहुत सुन्दर और बहुत संक्षेप में बहुत बढ़िआँ जे छै से सारा बातचीत कहलनि हेँ और पूरा परिचय हिनकर अपने लोकनि जनिते छियै। नीक काज करै छथि, एहिमे कोनो शक नहि छै। नवोदित छथि, प्रतिभावान छथि और तकरा बाद जे छै से बहुत नीक काजमे जे छै से बहुत कम समयमे बहुत सफाइ छनि। सम्पर्क करबाक लेल अहाँसब सोशल मीडियाके माध्यमसँ जे छै से हिनकासँ सम्पर्क कऽ सकै छी। और तकरा बाद जे छै से अगर अहाँ सबके कोनो चीज अगर लेबाक हुए तऽ डायरेक्ट हिनकासँ सेहो सम्पर्क कऽ सकै छी। रुचि, अहाँ एलहुँ, बातचीत केलहुँ, तकरा लेल बहुत बहुत धन्यवाद। ओके, बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलथि रुचि झा, नवोदित मिथिला पेंटिंग कलाकार। और एहने एहने कलाकार सबके जे छै से हमरा सब कलासँ जुड़ल केहनो जे छै से हुनकर कला होइन तकरा हमसब एकटा प्लेटफॉर्म देबै, हुनकर प्लेटफॉर्म पर हुनका अनबनि और हुनकर जे गुण छनि तकरा सीधे अहाँसब हुनकासँ सम्पर्क करी और ओहिठामसँ जे छै से चीज अहाँसब ली। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा अपने लोकनिसँ एहि कार्यक्रममे एतहि विदा लेब। अगिला कार्यक्रममे एहने कोनो स्थापित, उभरैत और सुन्दर सन कलाकार के लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। ताधरिके लेल नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद। जग भरि छिड़ियाओल सम्मान, बढ़ा रहल मिथिला के शान। जग भरि छिड़ियाओल सम्मान, बढ़ा रहल मिथिला के शान। घर चिनबार सम्हारत आगू, घर चिनबार सम्हारत आगू, धरा चान पर जेती दुलरी बेटी, दुलरी बेटी, दुलरी बेटी, दुलरी बेटी, दुलरी बेटी, दुलरी बेटी।